प्रणाम करै छी सब गोटे के मीनू मैगजीन में स्वागत अइ। आइ हम मधुश्रावणी पंचमी पूजा के एकतीसम दिन के कथा सुनाबऽ जा रहल छी। आइ एकतीसम दिन के कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। मलेमास के लऽ कऽ एहि बेर पूजा बेसी दिन के छलए, डेढ़ मास के छलए। ताहिमे आइ 31 दिन के कथा समाप्त भऽ जायत, 31 दिन के पूजा सम्पन्न भऽ जायत। आब 13 दिन के पूजा आर शेष रहि गेल अइ। जे सब पाबनि कऽ रहल छी से सब आब चिन्ता नहि करब, आब तैयो लगचियाए गेलै, आब कमे दिन बाँकी रहि गेल अहाँ सबके। आब 13 दिन के आर ई तपस्या अइ, तकर बाद अहाँ सबके तपस्या पूरा भऽ जायत। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले अहाँ सब 3 बेर बीनी आ दोहा जरूर सुनि लेब। बीनी आ दोहा अहाँके हमर दोसर वीडियोमे भेट जायत, तखने अहाँ सब कथा सुनब। जे सब कथा सुनि रहल छी अहाँ सबसँ एकटा आग्रह अइ, कथा सुनलाके बाद अहाँ सब लाइक जरूर कऽ देबै, शेयर सब्सक्राइब सेहो कऽ देबै। आब बेसी समय नहि लैत आब हम कथा सुनाबऽ जा रहल छी, अहाँ सब कथा सुनल जाउ। आइ हम अहाँ सबके मैनावतीके जे पाँचम पुत्री रहथिन संध्या, हुनकर कथा सुनाबऽ जा रहल छी। आइ हम अहाँ सबके संध्याके कथा सुनायब। 4टा पुत्रीके कथा हम सुना देने छी, आइ हम अहाँ सबके संध्याके कथा सुनायब। तऽ कथा शुरू करै छी, सुनल जाउ। हिमावनके आ मैनावतीके 5टा जे पुत्री रहनि ताहिमे 4टाके तऽ कथा सुना देलहुँ हम, गंगाके आओर उमाके आओर गौरीके पार्वतीके। आइ हम अहाँ सबके संध्याके कथा सुना रहल छी। संध्याके जन्म भेलनि आओर संध्याके जे विवाह भेलनि से कथा सुना रहल छी हम। राजा हिमावनके मैनावतीके पाँचम पुत्रीके जन्म भेलनि, जिनकर नाम ओ सब संध्या रखलखिन। संध्या जखन पैघ भेली, बियाह जोगरक भेली, तखन मैनावती राजा हिमावनके फेर कहलकनि जे संध्याके जोगर वर ताकि कऽ आनू, संध्याके बियाह करब। फेर हुनका बियाहके लेल, संध्याके बियाहके लेल राजा हिमावन गेलथि वर ताकऽ। ओ तीनो लोकमे सबतरसँ ताकि कऽ एलखिन, हुनका फेर कतहु वरे नहि भेटलनि। संध्या जोगर वर हुनका कतहु भेटबे नहि करल। तहन फेर मैनावती राजा हिमावनके कहलखिन जे ठीक छै, अहाँ सब फेर सभामे जाउ आ सभामे कतेको वर आबि कऽ बैसल रहै छथि बियाह करऽ लेल, ओतऽ तऽ अहाँके केओ ने केओ नीक वर, संध्या जोगर वर भेटिए जेता। फेर अपन राजा हिमावन देवता सब संगे, नारद सब संगे गेलथि सभामे। फेर ओतऽ अपन महादेव खूब सुन्दर रूप बना कऽ वर बनि कऽ सभामे बैस रहला। जखन राजा हिमावन सब देखै छथि तऽ हुनका सबके संध्या जोगर वर केओ भेटबे नहि करनि। फेर ओ हुनका सबके महादेवे नीक लगलनि, वएह महादेव हुनका सबके फेर पसन्द आबि गेलनि। फेर नारद कहलखिन जे एतऽ तऽ सबसँ सुन्दरे महादेवे लगै छथि जे हिनके लऽ कऽ चलू। ओ सब फेर महादेवके लऽ कऽ एलथि, वरके लऽ कऽ अपन ओतऽसँ सभासँ लऽ कऽ एलथि संध्याके बियाहके लेल। फेर खूब सुन्दरसँ अपन महादेवके अरिछन परिछन भेलनि, बियाह दान सब चीज भऽ गेलनि संध्यासँ। महादेवके बियाह दान संध्या सङ्गे भऽ गेलनि खूब नीकसँ, खूब शुभ शुभसँ। बियाह दान भेला बाद फेर जखन महुअकके बेर भेल तऽ मैनावती फेर गोअरनिया सबके कहलखिन दूध दऽ जाय लेल। एम्हर गौरी जखन महादेवके गेला बहुत काल भऽ गेलनि तऽ फेर गौरी अपन महादेवके ताकऽ लगली। ओ सबतर ताकऽ लगली, महादेव हुनका कतहु नहि भेटनि। सबतरसँ बौआ कऽ ओ बाहर जखन निकलली तऽ फेर ओ देखलखिन कि गोअरनिया सब दूध लऽ कऽ जाइत रहए। ओ फेर गोअरनिया सबके जाकऽ पुछलखिन जे अहाँ सब ई दूध लऽ कऽ कतऽ जाइ छी? ताहिपर गोअरनिया सब कहलखिन जे राजा हिमावनके पुत्रीके बियाह छनि। ओ फेर सोचली हमर बहिनके बियाह अइ आ हमरा केओ कोनो खोजो नहि, हमरा केओ बजेबो नहि केलथि। तहन फेर गौरी पुछलखिन जे राजा हिमावनके पुत्रीके बियाह किनका साथे होइ छनि? तहन गोअरनिया सब फेर कहलकनि जे हुनका बेटीके बियाह महादेव संगे होइ छनि। राजा हिमावनके पुत्रीके आ महादेवके बियाह भेलनि हेँ। से ओतहि हमसब दूध लऽ कऽ जाइ छी, से महुअकके खीर लेल से दूध लऽ कऽ हमसब जा रहल छी। फेर गौरी कहलखिन गोअरनिया सबके जे ठीक छै, अहाँ सब कनि हमरो दूध दऽ दिअ आ कनि अहाँ अपन साड़ी हमरा दऽ दिअ। फेर ओ ननसुख साड़ी पहिर लेलखिन, गोअरनियाके भेष बना कऽ ओहो अपन चलि गेली महादेवके देखऽ। ओतऽ अपन देखलखिन तऽ ठीके अपन महादेव अपन कोबर घरमे बैसल रहथिन। ओ अपन गौरी दूध दऽ कऽ दूध नपा कऽ महादेवके हुलकी मारि कऽ देख लेलखिन। हुनका बड्ड दुःख भेलनि। ओ अपन ओतऽसँ तऽ चुपचाप अपन आबि गेली, कैलाश आबि कऽ बैसि रहली। ओतऽ महादेव तऽ चिन्ह गेलनि कि गौरी आयल छलखिन। आब महादेव सोचलथि जे आब हम की करब, आब हुनका कोन जवाब देबनि, आब कोन मुँह लऽ कऽ हम गौरी लग जायब। फेर अपन ओ बियाह दान तऽ भऽ गेल रहनि महुअक महुअक भेलाके बाद महादेव अपन सन्ध्याके विदा विदा करबेलखिन। सन्ध्याके विदा कऽ देलखिन मैनावती। ओ सन्ध्याके सोचलखिन आब हम केना लऽ कऽ जाउ। ओ अपन जाँघ चीर कऽ सन्ध्याके जाँघमे धऽ लेलखिन आ ओ एहि बेर असगरे नहि एलखिन। नारदके कहलखिन जे अहाँ पहिले जा कऽ आ गौरीके सभटा कुशल समाचार सभटा समाचार कहि आउ, तहन हम पाछू पाछू हम अबै छी। आगू आगू नारद एलथि, पाछू पाछू महादेव अपन सन्ध्याके लऽ कऽ कैलाश एलथि। तऽ महादेव सन्ध्यासँ विवाह कऽ कऽ सन्ध्याके लऽ कऽ कैलाश आबि गेलथि। आब एहिसँ आगूके कथा काल्हि हम अहाँ सबके फेर सुनायब। एहि बेर बेसी दिनके पूजा अइ तैँ लऽ कऽ हम कथा अहाँ सबके आधा आधा सुना रहल छी, पूरा पूरा कथा एक दिनमे नहि सुना रहल छी। तऽ एहिसँ आगूके कथा हम अहाँ सबके आब काल्हि सुनायब। आइ हम एतऽ ई कथा समाप्त कऽ रहल छी। काल्हि आइसँ आगूके कथा लऽ कऽ पुनः हाजिर हैब। आइ हम विदा लऽ रहल छी। धन्यवाद।